गोरी फेर लवली लगा के चले छे गजब के चाल, पटा ले बऊ गे पटा ले बऊ गे। तोरा तो हम बड़ा दिन से फेरा में लागल छो, आइ तो हम तोरा प्रपोज करे के छोड़बो, आइ कुछो हो जा आइ नहीं छोड़बो आइ हम तोरा। रुके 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 रुके। कोई बात नहीं मेरी जान कि तूने मुझे ठोक दिया, पर गम इस बात का है कि ठोकना था तुझे पर तेरी साइकिल ने मुझे ठोक दिया। I love you मेरी जान, I love you मेरी जान। जितने तू मटक मटक के चले छे ना चल, एक दिन तोरा पटकबे करबो और लटकबे करबो। कथी कहली रे छोड़ा, जा छु हम अपना बाप के कहे। रे लहरिया निकल बाहर। की भेल मुखिया जी? की भेलो की नहीं भेलो आगे डोमू से पूछ। रे लहरिया हमरा से बना ले छी त हां बीत गेलै छे। मुखिया जी कथी अपन बेटी के लेवे देवे के बात करे है? सब कुछ है बता दिया, चल अंदर बैठ के बतावे छी। चल त चल चल चल। हां मुखिया जी आप बताओ की भेल? रे लहरिया तो पन मिर्चैया बेटा के समझा ले, ओकर मिर्चाई में से आग फेंके हो आग, जल्दी से अपना पानी से मुझा ले, अगर कहियो धरा गेलो तो ओकरा कुट्टी कुट्टी काट देबो। क्यों सरपंच जी कथी रंगदारी बतियाई छी? पहले भेल की से बताओ ना। एकर बेटी के तोहर बेटा बीच रोड पर आई लुल्लू बोललको। ए सरपंच जी ई लुल्लू ना I love you हो खेलै। हां हां ओए होय छै ओए होय छै। ए मुखिया जी एमे हमर बेटा के की गलती है? ओकरा जे हम रोज अंडा मुर्गा खियावे छियै उहे के ओकरा लहर है। लहर छै त की रहता आ बेटी के साथ कुछ कर देता? कुछो कर देतो त की रे, जो गोदवारा आए के रसम घरे भेज देबो। देख लहरिया फालतू बात नहीं बोल, हमरा से बुरा कोई नहीं होता। ए मर्दे केला दे पन बनाय छ, बैठा चाय पानी मंगावे छियै। हम चाय नहीं पीबो, हमरा चाय के साथ दूगो समोसो चाहिए। देख लहरिया तोहर बेटा जे एना करे ह गांव समाज पर की असर पड़ते? आय हमरो बेटा त देखे त कोनो लड़की के तरफ आय तक आँख उठा के नहीं देखल। कही तो अपन बेटा से हमर बेटा से कुछ सीख लिए ला, नहीं तो ये सब अच्छा काम नहीं होता, समझा दही। अच्छा ठीक है सरपंच जी हम अपन बेटा मिर्चैया के समझा देबे। समझा नहीं देबै अभी सबटा अभी। अच्छा ठीक है। रे मिर्चैया की भेलो रे बाप? इनिया इनिया। देखियो मुखिया जी ये संस्कार है बापे के लिए को है। अरे नहीं नहीं सरपंच जी हमारा दुलार से बोले है। हमारा से बोले है रे, पहले एकरा से पूछता एकरा बेटी के केला छे रे। रे कथी सुन लियो एकर बेटी के तू आई लुल्लू बोल लिया? ओ पप्पा आई लुल्लू ना I love you होय छै। हां उहे I love you केला बोलली? आइंदा ऐसन सिखा देलो तो बहुत मार मारबो आ घर से निकाल देबो। ठीक है मुखिया जी आप समझा दे ना सरपंच जी समझा। अच्छा ठीक है हम चले छी हम सब। मुखिया जी दूगो समोसा खाइए लेल जाते के बाद चलल जाए। नहीं महाराज चलो हमर मुखिया रुको ना रुको ना खा ले छी। चलो हमर मुखिया खिसिया चलो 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 यो चलो हम। रे मिर्चैया रे सुन सुन बैठ ना बैठ। साल का बेटी है छिपली है साल बड़ी अमीर बाप की बेटी है साल अच्छा से फंसा रेल दही ठेल दही अब जे होते आगे जे हम देख लेबे, तू टेंशन नहीं ले। ठीक है बाबू। हाँ ठीक लो। अरे दोस्त तोरा कुछ पता हो? नहीं। आइ सर आइ मिर्चैया के घर पर सरपंच मुखिया गेल छले। हां पता नहीं कथी भेले, कोनो छोरा छोरी के मैटर है लगे है। हां बुझा रहा है। हां हमरो लगे ओहे है। साला मुखिया सब हमरे घर पे आके साला हमरे तर रंगदारी देखबै छला साला। भैया रे देखी मिर्चैया अभी हो। हां रे रे मिर्चैया इधर सुन इधर सुन मिर्चैया इधर इधर इधर। अरे की सुन लियो तोरा घर पर तो सरपंच मुखिया गेल छलो, कोई मैटर टेटर भेलो की? अरे नहीं नहीं कुछो नहीं, उ साला खेलना नहीं हो गाँव में। हाँ। ओकरा बेटी खेलकरी के हम काल्हि खुना I love you बोल देने छलिए तहिला ओकर बेटी बाप के जाके बोल देलको, उ सारा घर पे ले अलो सबके बोला उला के। की करियो बस इहे बात छलो और कुछ नहीं। अच्छा वो बात है हमरा नहीं पता छलो, हमरा लगलो कोई मैटर टेटर भ गेल। नहीं नहीं कुछो। तो आइ रे दोस्त आइ तो तोर मरा गेल होतो। भाग सार कहीं के, तोरा नहीं पता हो रे कि हमर बाप हमरो से बड़का छियत रहा है। ताहि रे दोस्त तोर बाप तोरा कुछो नहीं कहल का? रे साला कहलकै ना कि ओकरा बेटी के फंसा के रेल दही तेल दही। अरे दोस्त अपना बेटा के सरपंच बहुते बड़ाई करे होते। हाँ रे दोस्त ओई दोगला सार के कामे की रहे साला उतबे चाट चूट में रहे है कहू। रे दोस्त रे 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 देखी सरपंच के बेटा आ डोमू के बेटी कैसे आ रहलो मटक मटक के। आइते सुनलियो अथी तोहर बाप मुखिया सरपंच चल त डोमू के धर पर गेल चलवा। हां उ छोरा प्रपोज केलकै छल, तोरे से प्यार हम करे छी। जी मैं दे हम ते प्यार करी थी तू ते दिन ते कला ने तोरी चली कुछ बोलबे नहीं करे छी। एते दिन ते पले जात नहीं त तै की लाय न कुछ बोलबे नहीं करे। रे साला रुक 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 की रे तोहर बाप त कहे छलो कि हमर बेटा बड़ा दूध के धुअल है, साला एकरा लेके कहां घूमे छी रे? हां ले ताल तोरा देखाय नहीं दो आंख में बदली मुझको देखाय नहीं दो कि पले दाती है हट। हां रे साला दोगला तोरा हम सब जाने छियो साला तू पढ़े जाय छै कि खेल करे जाय छै। हां तोरा दे थम दे तो थमा हट हम पले दादी सार तोरा देख लेबो जो अभी साला जहिया मौका पे धरा गेले ना सार खोखे कर देबो। रे दोस्त हमरा त सार कुछो गड़बड़ बुझाय हो ई दोनों पर। की रे सार कोन पढ़ाई पढ़े जाय हो? तो उहे तो हम जोगार में लगबे छे साला के रुक जो दिखा दे छे ओकरा कहियो। चल चुप छोड़ो सार के बाद में देख ले के ओकरा मुंड खराब कर देलको हमर। चल पहले बीड़ी पी के आवे छी। चल चल रे। आह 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 की हो रहलो रे? ये आवाज कहाँ से आ गई? नो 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 की बेटा आप तो पकड़ा गेली, आप कहाँ जेबी तू? आप नो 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 ये कहाँ भागे छे? के छोड़ी के कनी मुंह देखा त तू अपन। अरे बाप रे भाई तो डोमू के बेटी है। इधर इधर बड़ा छटपटाई छे तुझे। आराम से बजा गांव वाला सब के अभी सार एकर बाप का बड़ बोले रुक साला बड़ा काने छे। की भेलो रे? साला कहै छले तोहर बाप बड़ा दूध के धुअल छे तू रे। की भेलो रे? सार पता सार कहीं नहीं गए तोहर बाप बोले छले। तोरा नहीं मारबो एक मिनट रुक, तोरा नहीं मारबो लेकिन एगो हमर काम करे पड़तो। एक बार ढाला पलटी करवा देना। ताल तो ई तो होती है दल दिए तो ताल तो ढाला पलटी थामे दियो। आ तू साला कथी अभी की ताल में दला दे ताल तो छोड़ो सब बजा पहले गांव वाला के। ओ लोग सब हो कहां छ हो आवा ना देखा ना की हो रहले हियां पर। ओ चाचा हो इधर आवा ना, हो लोग सब हो छोरा सब हो इधर आवा ना, देखो ना छोरा छोरी गाछी पर छटपटाई छै आराम से नहीं खा हो। आवा आवा जल्दी। की भेलै की भेलै? भैया देखू ना डोमू के बेटी हां आ सरपंच के बेटा ढाला पलटी करे छले। देखू कनी ठीक से वो टॉप माल के रे आगे झाट वर्ग छल संग ढाला पलटी कर छै। हम नहीं छली हम हैं भले हमरा लाठी में जंग लग गेले जहां पड़तो ना जहां हड्डी तोड़ देतो। ओ चाचा हो तोरा अभी सब करे के उम्र चल गेला, जा आराम कर गन जा। अरे दोस्त रे जोता सरपंच मुखिया के एकर बाप के बजा के लेके आता जोता। नहीं हो ओ सार तू जोरा जो बाबू हो बाबू हमर बेटा ई क देलकै मारबै। आवा मुखिया जी ई देखू गांव घर में की हो रहलै है, देखियो पहले यो इधर की हो सरपंच जी अहाँ त कहै छलियै कि बेटा हमर कोनो छौड़ी पे आँखि उठा के नहीं देखे है, आ ई देखियो की हो रहल है। अगर एना करत अहाँ के बेटा त गांव समाज पे की हाल पड़त बताइयो वहीं पहले। अरे तू कहलिया देखियो ये मुखिया जी अगर एना करते त गांव समाज पे की हाल पड़ते। अरे ई सही बोले है। नहीं ताला दुते तो है ता साला झूठ बोलबै रे, हम झूठ बोले छे रे हैं? हमरा दोस्त से पूछियो पहले यहाँ। अरे सही बात है। देखी मुखिया जी हम लोग तो ई गाछी में आयल छली एकरा दुनू के गंदा गंदा काम ऐसन कोनो बात नहीं के ई सरवा फंसावे के कोशिश कैले बा, ई सरवा जबरदस्ती एकरा दुनू के फंसावता। साला हमरा बेटा के फंसबै छै तू रे, हमरा पता छले कि हमर बेटा ऐसन नै तैयो साला तू फंसाबै छै हैं? मार साला सार कहिन के चलो पैसा दे। कते देबे? 10,000 दुनू दराते 10,000। चलता ये दिना दिना हम रोते ना तो बोलिए तू ठीक। साला सब जान निकाल देलको, साला सब मजा लेलको कोई और हमरा फंसा देलको सार छिंदी भाई सब।